कतेक दिन से हम टिकटक नहि बनाबै छी। जाइ छी टिकटक बनबै। आइ लगातार 10 गो वीडियो छोड़बै। एक सप्ताह से हम नहि बना रहल छी, टाइमे नहि मिलै छै तऽ की करै, घरमे एतेक काम काज छै ने जे हमरा टाइमे नहि मिलल। देखिए आइ एहन एहन धाँसू वीडियो बनेबै ने कि लोक देखिए कऽ एगो कि 100 गो लाइक कऽ देतै। कहाँ रखिए मोबाइल? या कुर्सी पर रखै छी। ठीक लागै छै? ठीक है। पल पल न माने है टिंकू जिया, है टिंकू जिया। ई नीक नहि लागै छै। तनी ई देखै छै वीडियो ओके जा, वीडियो हमर ओके छेबे नहि छलै। अपने जिगर को थाम के बैठे, अपने जिगर को थाम के बैठे, थाम के बैठे, थाम के बैठे की बांधी कमरिया से साड़ी, हाँ बांधी कमरिया से साड़ी किया अब आंटी की बारी रे, बांधी कमरिया से साड़ी की आई अब आंटी की बारी। भऽ गेलै एकटा आओर ई पोजमे भऽ गेलै। आब एहन पोजमे बनेबै ने, देखै छियै केना नहि हमरा वीडियोके लाइक आबै छै। हाँ। चलना खटिया पर कहबो कहानी, संभाले अपन चढ़ल जवानी, चलै प्यार के इजहार करब तकिया पर, हाँ तकिया पर, ओहो अनथिया टूटल सैया खटिया पर, हाँ नथिया टूटल सैया नमा, रात दिन रहे बस तोहरे ध्यानमा, दिल झूमे नाचे गाबे जब तोहरा के पक। अगे मौगी, हाँ ई की करै छी? नहि किछु, मैं कनी साड़ी नहि पहिनबै छै ने, ताहिमे देख देख कऽ साड़ी पहिनै छै, मोबाइलमे कनी सीखै छै। तोरा कहलियौ कि ससुर के दवाई दऽ अभी, तऽ एतऽ नाचै छी तू? नहि नहि, अथी साड़ी पहिने के सीखै छल माय के, आ कहलन कि दवाई हमरा नहि मिलैया। हाँ हाँ दियौ ने ले दवाई, हाँ, जा जो देब। जल्दी दे। हाँ, ठीक खांसै छथिन, खांसैत ठीक खांसैत छै, दम हम जाइ निकलै छी, छै। जाइ छी। जेना कि हम किछु बुझिते नहि छियै। ई मौगी टिकटॉक बनबैत रहै, हमहूँ बना कऽ देखै छियै। पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में, पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया की चमन में। लगा बेलू जब लिपस्टिक, हिले ले आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, हो जिला टॉप लागेलू, कमरिया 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 करे लपालप, लॉलीपॉप लागेलू, कमरिया करे लपालप, लॉलीपॉप लागेलू। आइ मुझौसी मौगी के बड़ा लाइक आबै छै, हमहूँ दूटा धऽ देलियै, देखै छी हमर कते लाइक आबै छै। जाइ छियै बुढ़बाके, देखै छियै दबाइ देलकै कि नहि देलकै। दवाई लाना क्यों छै ने हिनका में, और हम तंग भऽ गेली, परेशान भऽ गेली। हमेशा बीमारे रहै छै, आइ ई बीमारी काल्हि ओ बीमारी, नहि नहि जानी कथी कथी बीमारी, सब दुनिया के बीमारी हिनके लागै छै। हाँ, एकटा टिकटॉक वीडियो बना लै छै ने, कहीं लोक लाइक कऽ लै, लोक के लगतै कि जे एक्टिंग करै छै, एक्टिंग बोल देबै, लेकिन तऽ रियल के बीमार छै। हाँ बाबूजी कनि इधर देखथिन। हाँ देखियौ, ई हमर ससुर जी छथिन ना, जे ई मतलब एक्टिंग करै छथिन, पुराना एक्टर छथिन। अहाँ सब दिल पर नहि लेबै कि बीमार छै बाबूजी। हाँ हाँ, नीक लागै छै। हाय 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 दबाई पीबल। हे की भेल, किया एते खांसै छी? हे दबाई पीबियो ने। पीथिन बाबूजी, एकटा वीडियो बना लेबै पीते पीते। आ अगर बुझाउ छी ई की करै छी तू? हाँ? केना अहाँ करै छियै माई? हमर घर वाला बीमारी है, तू टिकटॉक बनबै छी? कहलियो तोरा मोबाइल के वाला कि टिकटॉक बनवाला? हे भगवान, दवा लेलियै ने हिनका? दवा तऽ देलियै ने। आ आउ ना, तोरा टिकटॉक से बेसी लाइक हमरा पर ये। अहाँ के केना लाइक भऽ जेतै ज्यादा हमरा से? किया के हमरा से ज्यादा चैलेंज करै छियै? एगो वीडियो के हमरा 10-10 हजार लाइक छै, बुझलियै? हाँ, तऽ हमरा 20-20 हजार लाइक छै। पानि देलक। हे एकटा टिकटॉक बना के धऽ दै छी। बाबूजी कनी हमरो एगो बना देथिन ना। बाबूजी ई हमर घर वाला, ई हमर ससुर जी ऊपर छथिन। जा रहल छथिन। हमरा एक लाख पानि। एक बेर अहाँ सब हिनका देख ली। अहाँ के कुछ भइयो जेतै तऽ लोक देखतै ना, अहाँ तऽ जिंदा रहबै ना। हाय चुप रह ना। अहाँ अपन बना ना, हम अपन बनाबै छी। हाँ, तऽ अपन केना बनाउ? तू डिस्टर्ब करै छै से। अच्छा ली बनाबू। बाबूजी अहाँ मरियो के जिंदा रहबै। एक गिलास पानि, एक गिलास पानी दे। बाबूजी बड एक्टिंग करै छथिन, नीक लागै छै बाबूजी। हमरा संगे बनेथिन जो ना, अपन घर वाला संगे बनोगे ना। मरै छी, पानि दे। ए कनी इम्हर तकियो ना, कनी इम्हर तकियो ना। नहीं बाबूजी इधर तकियो, इधर तकियो बाबूजी। ए इम्हर तकियो। बाबूजी इधर तकियो। हे मौगी। नहीं नहीं बाबूजी इधर तकियो, इधर तकियो बाबूजी। हे इम्हर तकियो। कथी ला ना करै छियै? कथी ला ना करै छियै? हे तू किया ना करै छी? कथी ला ना करै छियै? हमर घर वाला हमरा संगे टिकटॉक बना, तोर संगे बनेतौ। अहाँ संगे बनेबै तऽ की मतलब? हम तऽ बनाबै छली पहिले से, मोहना अहाँ का किया आदि गेलियै? पुराना। बड़ नीक, छोड़ू, अहाँ नहि बनेबै। ए तऽ मौगी तू हमर मोबाइल छिनबे। कथी नहि बनेतै वीडियो? हमरा नहि बनाबै दै छै, अहाँ केना बना लेबै? बड लाइक आबै छै अहाँके हिनका। अपना घर वाला संगे बनू ना जाकऽ हम टिकटॉक। किया जाब? हमरा ससुर छै, हिनका ससुर। हमरो ससुर छै। हमर घर वाला यहाँ बनायब टिकटॉक। बनाबो तऽ केना बना लै छै? हमहूँ बनायब, हमहूँ नहि छोड़ब। ई मौगी हमरा से जरे, हमर मोबाइल किया छीन लागे? ला हमर नहि बनबऽ देब अहाँके वीडियो। की नहि बुझाइ? केना बनबऽ देबै? की बुझाइ अहाँ वीडियो बना लेबै? एते पावर अहाँके? छोड़ू नहि तऽ हमर मार हिम्मत हमर मोबाइल छिनला। हाँ, नहि छुअ देब हम। तू हमर मोबाइल छुबे हमरा से चले आइ के हमरा वीडियो के बड लाइक अबैया, यहाँ से हमरा कम लाइक अबैया। ए लाइक अबैया मुड़ा तो तहन लाइक तो हमर तू एते हिम्मत की बुझाइ एते हिम्मत अहाँके लाइक तू हमर मोबाइल छिनला। सब लाइक अहाँके निकालू। ई हमरा मौगी जरैया जहिया से हम जहिया से बस कथी जरैया? पार्लर से एलहुँ तैयार भऽ कऽ, तहिया से ई मौगी हमरा से जरैया। हमरा जते हाथ नहि लगाब जे कहि देली, बुझली? और हम तोरा सब करै सन छी। के लाइक नहि आबै छै। तोरा बड लाइक आबै छै। हम देखी कते स्मार्ट लागै छियै। बड स्मार्ट लागै छै। स्मार्ट लागै छै। टिकटॉक बने के हिनका बीच में डिस्टर्ब करैत रहिया, बनबा नहि देबै हिनका। नहि तू मोबाइल दै छा? तू दै छा हमर मोबाइल? नहि देब। तू हमर मोबाइल दै नहि छा? देब हम मोबाइल, हम कहली ना नहि देब। तोरा एते सफर तू चल निकल, चल तू की मोबाइल बुझाइ छौ छिनबा। तोरा? हाँ, तू मोबाइल छिनबा। चल, की बुझाइ छौ तोरा? चल तू, की बुझाइ छौ? चल तू हमर की मोबाइल बुझाइ छौ? छिनबा। की बुझाइ छौ? एते सफर तोहर। हाँ, छै छै। बुझाउ सी छै, कहि के। छड़ के बुझाउ सी। तू हमर मोबाइल छिनबा। चल तू हमरा घर से निकल, तू हमरा घर से निकल। ई बुझो रे ये मौगी हमरा से बीच में आ कथी करैया? नहि कथी आ। तू बुढ़वा की केलौ तोरा? तोरा बुढ़वा की केलौ? छोड़िए तू। तोरा बुढ़वा के छोड़लही? हम नहि छोड़लही बुढ़वा के? नहि छोड़। कतऽ जेबै? हम कतऽ नहि जेबै? टिकटॉक के नशा चढ़ले। नशा तोरा चढ़ल छौ, तोरा नशा चढ़ल छौ। हमरा नहि बुझाउ सी के टिकटॉक के नशा। मरै छै बुढ़वा के। हे, चाट देबै हिनका। निकल तू। कतऽ हम जाब ना, हम कतऽ नहि निकलब। घर से निकल जा तू। घर से जाके टिकटॉक बनोगे जो। आ, ई बुढ़वा मरे छै तऽ तू सब कथी ला झल्ला करै छी? उठू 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 बैसू। आ, एकरा साथे पहिले हम वीडियो बनाबै छलियै टिकटॉक। आ यार ये कतऽ से ने कतऽ सही बनाबऽ लगलै। देखिए तऽ देखी तऽ बीमार आदमी संगे वीडियो बनाबै छै। तू सबके कनिको ई ज्ञान मुझौसी बुद्धि के घर छै? से निकाल। छै मुझौसी, छै अस। हैं? एमहर हम वीडियो बनाबै छलियै बौआ। कह तऽ बीमार आदमी के टिकटॉक बनबै एमहर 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 देखियो काका के जान जाइ छै। तू सब तऽ पानि द्वारा लेके केना करै छै? एकरा पानि देबै कि तू सब वीडियो दवाई बनेबै? देलियै, कहाँ पानि आनि कऽ देलकै? हम दवाई मौगी के पानि पानि लाबऽ दे। चलो चलो टिकटॉक बनेतै। चलो हम तोरा अंदर लेके जाइ छियौ। चलो चलो तोरा अंदर ले चल, चल अंदर ले चल। मरे छै बुढ़वा एतऽ, तू सब एतऽ टिकटॉक आ टिकटॉक वीडियो बनबै लए लागै छियै। हम बनाबै छियै। छै तऽ बुढ़वा के दम निकलै छै तऽ। नमस्कार। हे रुकू रुकू, बड इम्पोर्टेंट बात छै यौ जे अहाँ सबके कहै चाहै छी, तऽ सुनियौ हमर संगी साथी की कहऽ चाहै अहाँ सबके, तनि ध्यान से सुनबै आ अमल जरूरे टा करब। तऽ बाजू। कनि एकरा लाइक जरूर करबै आ सब्सक्राइब करबै। आ बेल वाला घंटी जरूर दबाबे। आ एक मिनट, अहाँ सबके लेल एकटा हाथ जोड़ि कऽ आग्रह जे हाथमे एंड्रॉयड फोन आ सोशल साइट पर विभिन्न तरहक फैसिलिटी, जाहिमे लोकसब अपन जरूरी काज आवश्यक काजके छोड़ि कऽ आ ई टिकटॉकमे ई फेसबुकमे लागल रहै छी। ठीक छै, सब साइट ठीक छै, हम ओकरा गलत नहि कहै छी, लेकिन घरक महत्वपूर्ण काजके, अपन जीविकोपार्जनके, अपन संस्कारवला एहि सबके छोड़ि कऽ एना टिकटॉक पर लागब रहनाइ उचित नहि। इस्तेमाल करू लेकिन एकर सकारात्मक। तऽ इहो बात सुनि लिअ, अहाँ सबके चकित होइत होब कि मतलब कोन चैनल छै, तऽ हमर चैनल के नाम छै मिथिला डन, बुझलहुँ? हाँ। अगर तनी सा मतलब गलती होतै या टूटी होतै तऽ कमेंट में जरूर लिखब, ताकि हम अहाँ सबके और मजेदार चहटगर कॉमेडी बना कऽ भेज सकी अहाँ सबके पास। आ बेल वाला घंटी जरूर दबाब। हाँ, ताकि सबसे पहले अहाँ तक पहुँचे। आ नीक लगे तऽ अपन विचार सेहो।